मामा कहि देथिन जे मारि झगड़ा होई तो ना बीच में नहीं जाइला, कैला जाई बीच में से बुझी छथिन, ताकि छोटकी के चोट नहीं लगी बलू, बड़की के लगे तो लगे। तो हम तो कम पीटी छी, बेसी तो उहे पीटे हे, आ हमरा पीट लहरे तो हम छोड़ दिए। दुनू आरो भौजी पीट पाट के। ले चुप बौआ चुप, भाग है के कर बहु मारे ते कर। आँय? कथी बजैत रहै छै माय? कथी नहि बजबौ, दू दू गो बहु कैला थुराइ छै तोही। आदि लहसुन जकाँ थुरी छै। हाँ, चटनी पीस कऽ खतौ ने बिहान। की जाने गेलियै, आत्मा के शांति मिलती दुनू के। ए हमर राजा बाबू, नहीं कानू, नहीं मारब, आब बेसी लागि गेल। ए हमर हीरो बाबू, नहीं कानू, तुमको नहीं कानू, हम बहुते मानब अहाँके, जनबो कर छी कते मानै छी अहाँके। बाबा, ओ दुनू के प्रेम जे देखै छियै तऽ छाती फटैए, लेकिन दुनू के जे फेर चंडी रूप जे देखै छियै तऽ खत्ता बुझाइत रहैए। की कैली? अरे भगना रे, ओहे माया में तो दोनों गाया, हाथों तर के गाया लातो तर के गाया। माया के चक्कर में तो तू फसल छे रे भगना। अते प्रेम कर छौ ने से आदि लहसुन लेखन थुराइ होइ छौ। हाँ माय, ना माया कर छी तो केना शादी कर के अइली हम? हाँ हाँ, बड्ड माया कर छौ कि। तोरा सबके प्रेम आ माया देख के तो हमरो मन जुड़ा गेल। जब एते माया एते प्रेम तोरा सबके हो आ तब जे झगड़ा करे छे, ई भगिना निमन बात न। तोरो कहै छौ लड़की, तोरो कहै छौ बड़की, सब कोई मिलजुल के रहा, दामोदरो बढ़िया से रहते आ तूहो दोनों कन्या निक से रहा, मिलजुल के सब कोई रहा। की विचार तोरा सबके इच्छा ह रह के कि नहीं? हाँ मामा, मिलजुल के रहबै। हमहूँ मिलजुल के रहबै। गे सुंदरी, गे सुंदरी, गे एना रहबे तो हमर कलेजा एते टाका भऽ जेतै। एना मिलजुल के रह, हैं? होतै। होतै। अच्छा तो तू सब अब जा। जा। अब मन खुश भेल ना? हाँ। हाँ। जा। चल। मिलजुल के काम करूँगा, हैं? जा जा, तुम घरे देखोगे। हाँ। चल बुआ चल। चलो। मामा। हाँ। आब कनी मन शांति बुझाइ छै। दुनू मौगी कहलकै ने जे मिलजुल के रहबै। हाँ। हाँ। रे भैया रे, देखै छी तऽ सबके मन एके रंग, आब कोन बात से सब ओझरा जाइ छै से भैया हमरा पते नहीं चल। पते नहीं चले हमरो। जा हो मामा। हाँ। हो योगो बात तऽ छूटे गेलै। आब कथी तोरा छूट गेलो? कोन पंचायत करे के? आइ हो। हाँ। आ सुतबै केकरा ला? अरे बा, तऽ तखन तू बजले है कहाँ? बिसरि गेलियै हो मामा। हाँ। ओ कहीं अही लागी नहीं पीटा पीटा बोलबै। अच्छा नहीं होते, सुन ना, आब एगो समस्या सुतऽ लागी तो ओहि लागी जे झगड़ा होते तो तू हमरा फोन करिहे, हम अबो तो ओहो निर्णय कर देबो। नहीं मामा, अभी तो नहीं जा, कोन ठेकान दुनू मौगी फिर कुछ देत। अच्छा तो ठीक छै भगिना, तोरा एते दुख बुझाइ छौ तो हम रहि जाइ छी। हाँ। होते ले ले। आ सुन ना, चल कनि मूड फ्रेश कऽ के अबै छी, चाय पी के अबै छी चौक पर से। चल चल। बाप रे बाप। My. हाँ। हे अहाँ बेटा के देखै छी न तऽ हमरो बड़ माया लगै। आइ कई दिन से नीमन से खाना नहीं खैने है, कोनो नीमन हरियर तरकारी आनि दियौ, चिकन सब कऽ कऽ खिया देबै। हाँ ये दीदी, बहुते होते ओकरा दिक्कत होय तऽ एके हफ्ता में तऽ पूरा देह ओकर लौट के फिट भए गेलै। एना करू ने माई, पनीर ले ले आउ ने, हम पनीर बना दै छी। ए दीदी, एहन हम बनबै जे ओ तऽ अँगुरी चाट चाट के खयबे करतै, ओहिमे तऽ अहूँ खूब अँगुरी चाट के खायब, एते अहूँके अच्छा लागत बाते हटा दू। आइयो छोटकी तते निमन पनीर के तरकारी बनबै हाँ, छियै। हमरा बड़ा नीक अबै है बनाबे। आहा हा। ठीक है। हे भगवान, एहन दिन देखला आँखि तरसै छला, हमर बेटा के दिन लौटा देलहो। जय हो किशोरी जी। दुनू के देख कऽ हमरा एते आत्मा जुड़ाइया, आब हमर बेटो जुड़त। जाइ छी। जाओ। अहाँ लऽ के आउ माय। लऽ के आउ माय जल्दी। एते के पनीर हम आनि देबो तऽ होते होते। ई हम जाइ छियो लाबऽ। छोटकी हाँ चल सब चीज ओरिया ले। चलो। ओन्ने गेली रमोल वाली लबकी। हाँ ए हाँ गेल छली मामा जोरे चौक पर। हाँ ओहि पंचायत के बाद। हाँ तऽ कपड़ा दोकान में गेलियै ने, कहलियै दुनू गोटा लागी साड़ी लऽ लै छी। साड़ी लेलियै? हाँ पसिन करू दुनू गोटा, कोन कोन लेब से अपन चुनि चुनि लिअ, केकरा पर कोन शोभा। कोन रखबै? हमरा ई दे। सब ठीके है, लाल है, हमरा देह पर लाले निमन लगतै। है ने? हाँ। भेलै निमन? हाँ। खुश? हाँ आ कहलियै हाँ छोटकी अहाँ ला पनीर बनौतै, गेलै माय लाब, कहै छै सब कोई के खियबै पनीर। हाँ अरे बाप रे बाप। वही ला कहली बना देती। हाँ हाँ अरे बाप रे बाप, ए दिल के बड़ नीक है ने? अहूँ बड़ नीक छी। अच्छा चल। हाँ चलो चल चल चल। आहा गेलै सुतलियै अहाँ ने, सब चीज भऽ गेल? हाँ भऽ गेल। लेकिन मर्दबा कतऽ गेलै यौ? की जाने गेली, एते रात रात तक ले कहाँ रही? तो एना कतौ जाइ छलू? दीदी होती कतौ बतियाइत। गे बतिया तू केना नहि, आइ कते दिन के बाद दुनू कोई के हाथ से जब खैलकू अते हाँ खुश हो ने? हाँ ओहे हो तो सबके कहै चाहे जेठकी छोटकी हमरा बड़ मानलक, एने मारपीट केलक। हाँ अपना हाथ से सब बना बना के खियलक। लेकिन एगो बात कहियो? हाँ दीदी कहू ना। हमरा बड़ मानै छलू, हम नहि जनलियौ जे तोरा से बियाह कऽ का तोरा लऽ एतौ। हम कथी कहू दीदी, हमरा अपने मालूम रहती कि अहाँ ऐसन ओकरा घर वाली एते सुंदर, तो हम बियाह कोनो कीमत में नहीं करती ओकरा से। ए, तोरा नहीं बुझल रहू? नहीं हमरा नहीं बुझल रहलै हँ, चाहे हम गरीबे कैला न रहली, लेकिन हम नहीं करती ओकरा से बियाह। लेकिन तू गरीब के बेटी छी। हाँ दीदी। गे तऽ झगड़ा भेलू तऽ कहे हमर बाप हाथी पोसैय। आब कथी कही दीदी, झगड़ा में तो बोला जाइत रहे छै ने, अहाँ कहते हम एते छी एते छी तऽ हमहूँ बोल देली। अच्छा ठीके है, अब तोरो साथे तऽ धोखे भेलो आ हमरो साथे तऽ धोखे भेलो, आ बर्तन भाड़ा तऽ छे नहि जे उठा के फेंक दियौ। उहे तऽ छे तऽ आदमी, तऽ हमहूँ एगो औरत छी, तहूँ औरत छै, तऽ राखऽ तऽ पड़तै, तऽ हो ने मिल जुलि के रहि जायब। अब कथी करब, हम कोनो जान बुझ के ओकरा से बियाह कऽ के तऽ नहि अयली, ओहो तऽ झूठ बोल के हमरा बियाह कऽ लेलक हँ। ठीके नहि कोनो बात है, बुझबै तू हमर छोटकी बहिन छै। हमहूँ बुझबै अहाँ हमर दीदीए छी। ठीके, दुनू गोरा में मिला जुला के रहि लेब, आब नहि छै झगड़ा करब, कते झगड़ा लड़ाई करबै। थाकि गेली हम, मोमो पंचायत कऽ कऽ। आह, की बात ये, आइ दुनू गोरा बड़ी गप मारि रहल छी यौ। तब कथी करू, अहाँ कतऽ गेल छलियै गप मारऽ? अरे आइ खुशी के दिन है ना। हाँ हमरा लेल तो बहुत खुशी के दिन है। जे दिन अहाँके खुशी के दिन रहिय ओहि दिन गड़बड़ जरूर होइय। तेसर खोजऽ चलि गेलियै की? बाबा बाप। हाँ दीदी उ बात तऽ अहीं जनैत होब, हमरा तऽ की मालूम। हे एहन बात नहीं सोचो, दुनू गोटा, अरे दू गोटा में ई हाल आ तेसर जे आते। हो न तऽ आब छोड़ू हटाउ, जे बीतले से बीतले। आब आइ हम से हमहूँ दुनू गोरा कहलियै जे झगड़ा नहि करब, छोटकी बहिने मानबै तऽ एना करू ने, तऽ खैली पीली छै तऽ आब सुतू ने सब कोइ। सुतब नहीं तऽ नहि चल सुत सुत जे चल। छोटकी हाँ तू जो ओहि कथी, हम अही कथी सुतबै। न दीदी हम नैकी छी तऽ हम एक कतऽ सुत रहै छी, हम कतऽ न नींद पड़तै। ओ बाबू कहीं झंझट नहीं भऽ जाए। सुन ना। हाँ अहाँ सब उम्हर जाउ ने भीतरी। कैला? हम हैया एहि पर सुतै छी। नहि अइ हम सुतबै। हमरा सुतऽ दू, हम न जाबै कतऽ। वहीं लगे सुतब। तऽ एना करै छी, हम ही एक कता चलि अबै छी, बुझलै? तब केना भेल? तऽ हम बीच में सुत रहै छी। तब नहीं होती तऽ हमरा केना नींद होती गे? तब कुम्हर के सुतते? एना करू, अहाँ बीचे में रहू। ए बीचे में? हाँ। अच्छा, बीचे में सुते छी तऽ होते। एना कर न। हाँ। चल न जो, आब तऽ बीचे में हो। न दीदी, अहीं चल जाओ, हम कता, हम वही कता सुत रहै छी। घुरले। जा। सुतो न। हम कथी पर सुतू? तकिया? अब तो क्या हम तो न दे। एहि पर धालू न मुड़ी आधा। एहि पर आधा पता लिए? हाँ, धालू न। अच्छा अच्छा। ई हमरा पर धरू न। अहाँ पधारू। हाँ। न, एहि पर धरू न। ओहि पर धरू न, कथी सोचै छी? रे बाबा, हम कोन पधारू? एना करू, अहाँ बिना तकिए के सुतू गे। नहीं देब। छोड़ न देब। बिना तकिया के? हाँ। हाँ। हे भगवान, फेर बुझाय दुख शुरू भऽ गेलै। आह, एना करू न, हमरा जाने के मुड़ी में धर के ताले नहीं नींद हुई। हमरा ना करू न। ओ दादा, ओ कथी क्लिप तिलिप लगेने छै मुड़ी में, गरैया। एने घुमू न। एने घुमू न। एहि कथी ताकू न। ओहि कथी ताकू। दूर, हमरा उघि लागल, सुत दे। हमरो सुत दे। ओ बाबा, हमरा तो साँसो लेबऽ में दिक्कत भऽ रहल है। कुम्हरो घुमिओ नहि सकै छी। ओ दादा, की करू नहि करू? दुनू मौगी दहक ई चापि देलक, ई चापि देलक। सच्चो जे है, दुबुआ के बड़ दुख है। उह, की करू, चपा जाइ छी हम। इम्हरे सुति रहै छी कातमे। हाँ हाँ, वाह, दुनू लात दऽ देलकै। जते खैने छी सब निकलि गेलै। ओ दादा, एना रहबै तऽ गैस बनि जेतै। केना कही लातो समेट ले। की करै छी, नीचे में सुति रहै छी। ओ बाबा, ओ बाबा, ए, दम फूलि गेल। पूरा पेट पर छल। हे, सुति रहै छी। दूगो बियाह वाला के एहने दशा होइ होती सबके। पूर्वज सब बड़ी सोच के नहीं एगो मर्द के एक एगो जानी से बियाह कर के बने नहीं नहीं नियम बुझ गेली। बड़का विद्वान छलखिन हँ ओ सब।